हमरा टका छै कथी ले हमरा चाहिए अपना बेटा से काम छै ओकरा बेटा से हमरा काम नहि छै काम नहि छै हमर बेटा तोर पोता नहि छै नहि छै कोइ छै हमर हे तऽ तू बर्दाश्त करै छी केना के एकरा तर में हम से केना के पूछै करै छै कि सीता के केहन तोहर कह तऽ कते बड़का घर के बेटी हैं आ तब तू आबि कऽ नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ के नया वीडियो देखे ले नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए देबै। तऽ बात तेना छै, हम एगो डोल काका में। समधी हाँ। एना सुनू ने रहू आबै। समधी हयो हयो एना सुनू अरे तऽ एना सुनू ने। दुनू गोरा रहबै बात नहि चलि बोलै छै जायब, समधी। धत तेरी के। एकटा गप कहू तऽ समझ में नहि आबैया। हाँ। दसन जेठ या कि अहाँ जेठ छी? दसन भैया छै दसन भैया अहाँके जेठ या की नाम बिसना? बिसन। दसना बिसना। बिसना। दुनू के सक सेम सकल एके रंग, एकेटा बात छै जे उ धोती कुर्ता पिन्हैया, अहाँ फुल मोछ पेंट। दाढ़ी ओकर पकल ये। आ फुल पेंट सब। फुल अहाँ फुल पेंट सब, लेकिन सकल एके रंग। जुड़वा छै यौ। 12-14 बरस के दुनू भाई रहिए ना, की कहब, आ निकलि जाइए ना तऽ लोग कहै ई दुनू टा के छियै रे? एके रंग दुनू बुझा पड़ै एके। एके। बेरा बेरी जेतियै तऽ एके। अहें नहि चिन्हतियै जेठ छोट। अखन ये हमरा कनि अहूँ धोती तोती पिन्ह लेबै ने हाँ। तऽ दू ट्रैक्टर माटि आ ने फेर- आँखि मे आ लगत, मोछ। लेकिन भए जायत। आ मोछ। उ तऽ हाँ सही बात, उ कारी छै उ झाड़ा फिरकाबै छै। बात तऽ सहिए कहलियै। देखियौ खेने छी बेसी कनि डोल लेबै साँझ मे। गप तऽ हेबे करतै साँझ खिना। सुनू ने काजी, आ की साँझ मे हाँ। चलब घुरे ला अपना को बना आ कहलिए चौक कनिया चौराहा के। एहिठाम चौक चौराहा के। चौक चौराहा में की ने भेटै छै? भेटै छै ओहो चीज। अरुओ पता। अरुआ पता नहि चिन्हलियै ओकरा। केचू पता नहि भेटै छै के अरुआ पता? हँ भेटै छै। ओकरा की बोझा कहबै? बोझ चलै छै हमरा एहिठिना। 10 दिन चलते ऐसे वएह। नहि तै सब में हमरा उ सब नहि खाइ छी, हमरा महान धनिक आदमी। नहि, उ सब नहि खेल। ताहि दुआरे दोसर गोड़ा एहिठिना ओगर न रहै छै ने। जानो हर के नहि दै छियै हमरा आरके, की कहब? बात केचू सुनू। पता तऽ हमरा के छै, मूल कल हाँ। तऽ कहै छी आदमी हराइ छै तते छै, झाड़ा फिरकाबै छै। लेकिन एगो बूटेटा देखने रहू समझी? हाँ। बूटेटा रहै ओहिठिना, आ पता की करै छी? कोन पता ओकर? हाँ। आ कएटा के माल बकरी नहि बुझै छै उ। माल बकरी उ चीज नहि खाइ छी। तऽ के खाइ छै? अहाँ अहीं सन लोग हेतै तऽ खा लेना हम हेतै। तऽ कहियो जाइ छी घुरि कऽ, जाइ छी पहिने तऽ हमरा खाइ डोल शंखा से आबऽ दिअ, जते गप हैत तते करायब, नहि तऽ अखन समस्या भए जायत। की भेल ने सुनू ने। टॉयलेट नहि जाइ छियै हम यौ, गन्हाइत रहै छै। हँ, नहि हमर तऽ साफ छै। साफ छै तैयो ओहिमे वएह काम नहि होइ छै। बात तऽ ओहो छै, गन्दा आदमी गंदे मे बेसी रहै छै। जे हमरा एकदम महंग समय धतपत भए गेलियै रहू, कनि टॉयलेट भेनाइ जरूरी छै हमरा, की कहब। आ ओहि पार कहलकै, जे पार कहलकै। कते रौद भए गेलै आबिते आबिते, कते रौद भए गेलै। धियापुता लए छी ने बुआ रे, धियापुता लए हेरो बिस्कुट नहि लेलियै। ला तऽ बड़ी बिस्कुट। कोन बिस्कुट छौ? पार्ले-जी छै, चोको चोको छै, टेस्टी छै। पाइनएप्पल ला ने, क्रीम वाला छौ ने, ला ने। एक डिब्बे दए दे। कएटा छौ डिब्बा? जेना सटि गेल छौ। नहि छै। कएटा छौ? 2 4 6 2 8 10टा। 10टा छौ? हँ। दए दे। आ आओर छौ किछो? छै ने बहुते छै। चॉकलेट तकलेट बहुत दिन पर हेरो, कहियो कमेना नहि छलियै रो, कमा कऽ जाइ छियै। चॉकलेट चॉकलेट देबो, चॉकलेट एक डिब्बा दे। डिब्बा नहि देबो, खुला लेबै छै। ओहिमे छला ने, ओ गनि कऽ दए दे ने 25-30 टा। एक, कए टका दै छी चॉकलेट? 7 8 9 10। ओ बाप रे, भरि राति जगल छियै से तऽ हाफी बहाफी होइए। अहूँ लगैए तते भीड़ तते जाम, आबिते आबिते ई दशा भए गेल, एते रौद भए गेल। 19 20 हले। 20 टका ल। कए टका भेल बौआ? तोरा 120 टका। 120 टका। बेस, बिस्कुट के कए टका भए गेलो से? 100। 100। अच्छा रौ, 115 टका से नहि हेतौ? 5 टका नहि छौ खुदरा? दए देना, आयो दए दियौ। एगो दए देबौ फेर। 100 भेलौ ने, 10 5 15। अरे बाप रे बाप, बड़ा जोरसँ झड़ा लागि गेलै। कतऽ झड़ा झड़ता फिर गेलै समझ देखै छियै, बाँस छै एहिमे लोक सब छै नहि छै, एहिठाम झड़ा फिर गेलै। देख कर राखि दै छियै एहिमे। तुरन्ते हम आब मोन एक रति हुलस भेल। ककर बैग क्या हो? ए बैग वाला ककर छियै नहि छियै, छोड़ि देलकै आ चलि गेलै। एहिठाम की छै नहि छै थाहे ने लगै छै। ककरो हेतै हम लए जाकऽ राखि दै छियै, अपन खोजतै तऽ दए देबै, तऽ करबै की हम? एहिठाम रास्ता पेड़ा पर से कोइ लए लेतै तऽ ओहो एकटा समस्ये। बेचारा केकर छियै नहि छियै कोनो देखबो नहि करै छियै, कतऽ गेलै कोइ। हो ककरो हेतै तऽ हम कोनो चोरी करै छियै? हो बैग ककर छियै हो? नहि छै कोइ तऽ की करबै? आ कोइ लए छै, चौफाल रास्ता छै, लोग आबत जाबत करिते रहै। नहि छ हो बैग वाला सब हो? हो लए जाकऽ राखि दै छियै, हट। की करबै हम तऽ? हमरा अनकर चीजसँ कोन एहन लेनी आ देनी है। ए ए ए चोर आदमी, ए भैया चोर हो, चोर हो। ए, ए ए, के छै चोर? आरो चोर? ए देखो, के दिने देखा ए, डकैती। मनुष्य ए, है कि दिने जानवर? देखा डकैती। ए, कोन दिन देख? कथी कोन दिन? ए देखा, ए देखा हो, देखा हो। के रखना रहे? ए देखा, ए देखा हो, केना केना करै देख छौ। के रखना रहे? देखा हो। तोरा तोरा के सिर ऊपर, ए, कला के रोहन, पहिने बात कला के सिर तोड़ देबो। चोर नहि छियै हम। काठमांडू से कमा के लिए ए, तोरे ला, देखा, तोरे ला तोड़ लिया। की चोर बुझै नहि छी? छियै, कनी बात तू चोर नहि छी, बुझह तू ने। भला आदमी छी। ओ बा। ए, ढिठार छी। एतेक हाय देखा, के देखा, कहै छी? एतेक हल्ला केलिए हो ए। तो कम से बच। ऐ ऐ युग में के कहै छै हम चोर छी? हे गो बा, कोई नहि कहै छै, लेकिन हम ही छियै ओहे ने तोरे बेग छियै ने। हाँ। तऽ बात बुझह ने। हाँ, हम कथी बुझबै? सुना ने, कहै कथी छियै। कहि दे। हम देखलिए रास्ता छै ना, नहि पकड़, कही ने। हम चोर नहि हाँ, तू छियै। कही ना, तू हे बड़की भगवान। बड़ी भला आदमी छी, तू कही ना। एहिठिना हम डोल डाल से एलिए हे, एतऽ एलिए हे। पेन फोटा ने सरिया के चेन होने लगे। पिल्ला, कोनो बात, कतौ नहि जैतै बेग, कतौ नहि जैतै। एते सपोर्ट से जे तू बजै छी, हाँ। तू कथी छी? भला आदमी? भला आदमी। के कहलको भला आदमी छी? ए, हे देखा भगवान। देखी, तू दिन का डकैती कर छी। ए, कहै छी देखा, भला देखा, आदमी केना छियै। केना करै छै। भला कोइ आदमी छह है। न हो। के छै? के छै? उपकार चोर चुपकार है। के कहलको सामान उठबै ला? ए, हम- कथी ले उठेली? हमर गलती हमरा है। पूछि के उठेली? तोहर रहै एहिठिना न- 10 हला देलियै हम, कोइ नहि बजलै। ए, 5 मन सोना रहतै फेकल, तू लए लेबही? से तऽ हे, लए लेबे कभी? भला आदमी छियै। हे, सुन ने, हमरा भला आदमी। मिथिलामे उ हे? चोरी चपाठी नहि होइ छै, की कहबह? ए, प्लेटफार्म पर चोर। ए, पहिने तू ले करै छलियै की प्लेटफार्म कमै छी? पर। चोर जोखा लगै छी तू, ओरिजिनल डाकू छी तू। पहिने सुन, हम तोरा से छाम। हाँ। पहिने प्लेटफार्म पर हमर ई धंधा रहै बहुत बड़का। हाँ। आइ काल्हि भगवान मानलकै, कमेलियै खोटेलियै, काठमाण्डूमे काम हाँ। करै छी, बुझलह? हाँ। आ एहिठाम जे एलियै ने तऽ हे एहिठाम देखलियै राखल, नहियो बान्हब हम भागै वला नहीं नहि छियै। तोरा तऽ ये हम पजरा घड़ी ने आइ 4 महीना से कहऽ पड़लै हम छियै। छोड़ि देने छी। नहि। चोरी छोड़ि देने छी। हे, चोरी तऽ बहुत पहिने। पहिले गदहा के कतबो साबुन लगेतै तू गाय बनतै? देखा गाय हो, बनतै। रह न हो। ए, बाघ बाघ 6 महीना सालो भरि भूखल रहतै तू भात खेतै? नहि, से तऽ मौसे खेतै। रह न, रह न। तू रह न। चोरी पहिले से करै छली, अखनी भला आदमी बनि गेली? अखनी नहि, भला बहुत आदमी। पहिने से भला आदमी। कहिया से? अस्थिर रह। कहिया से भला आदमी? तू 4 गोरा के जमा 4 कर। गोरा केना जमा करबै? चोर छी तऽ नहि भुगतै। चोर छी तऽ नहि भुगतै। कुत्ता छै, नहि बुझै छै। ए, चोर छी, चोर छी तऽ नहि भुगतौ, चोर। तऽ चोर छी चल तऽ ने, नहि की भुगतौ। करबै तऽ ले ने तू हमरा कहाँ भुकै छी? हमरा कहाँ भुकै छी कुत्ता? ले ने हे। कथी लेबै? गलती भेलै चल, हमर। तोरा दुआर पर ये हम देखा दै छी हमरा। नमस्कार दर्शक महानुभाव, हम राम खेलान। नमस्ते, हम फुलचोबी। नमस्ते, हम दसों। नमस्कार, हम रामचंद्र। हम सब जे एगो वीडियो बना रहल छी, ओहि कहानी के नाम छियै फुलचोभी के प्यार में धोखा। पहला भाग से अपने सब देखबै ने तऽ पूरा बात सेटिंग भए जेतै, पूरा बात समझबै। ई वीडियो एकटा सीरियल के हिसाब से बनि रहल छै। जी, जेकि भाग भाई भाग बनल छै। जे दर्शक महानुभाव हमर चैनल के सब्सक्राइब नहि केने छियै, प्रणाम करै छी। अपने सब यदि चाहै छियै जे नया नया राम खेलन के मैथिली कॉमेडी देखै लए मिले तऽ चैनल के सर्वप्रथम सब्सक्राइब कए दियौ, लाइक कए दियौ, कमेंट लिख दियौ और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबैयै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखैके लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनलके जरूर सब्सक्राइब करी आर साथमे रहल बेल आइकनके जरूर दबाबी।